यदि हम अहाँके कहब अहाँके मोबाइल हेरा जेतै, फिर भी अहाँके मोबाइल मिल जेतै, ई बात सुनि के अहाँ सबके आश्चर्य लगतै। अहाँ सब ई सोचबै कि हेरा जेतै से मोबाइल केना मिलतै। जब तक कोनो घटना खुद पर नहि बीती न तऽ ओ आदमी सब ओहि समस्या के सीरियस नहि लै छै। अभी तक अहाँके मोबाइल हेरायल नहि है, ओहि दुआरे अहाँके लगैत हैत हेरायल मोबाइल नहि मिले होते। प्रत्येक मोबाइल में दू गो चीज देने रहे छै और वही दू गो चीज के मदद से कोनो भी हेरायल मोबाइल के पता लगा सकै छी। ई बहुत जरूरी छै कि मोबाइल के जे दू गो चीज है ओ कॉपी में लिख के घर में राखि लू या कहो नोट करके राखि लू, ताकि जब भी मोबाइल अहाँके हेरतै, कहुओ से चोरी भऽ जेतै, अहाँके तुरंत ओ दू गो चीज काम लगतै और वही दू गो चीज के मदद से अहाँ हेरायल मोबाइल के पता लगा लेबै। यदि पता लागि जेतै, कोई भी इंसान मोबाइल अहाँके लऽ लेतै लेकिन रिटर्न नहि करतै, तऽ वही मोबाइल के यूज करे से बंद भी करि सकै छी। साथ ही साथ ओ कोन दू गो चीज है, आउ अहाँ सबके देखाबै छी। साथ ही साथ अहाँके मोबाइल जब हेरा जेतै तऽ मोबाइल पता लगाबैके लागि अहाँके मोबाइलमे दू गो चीज इम्पोर्टेंट होइ छै। ओ दू गो चीज कोन है, आउ अहाँ सबके देखाबै छी। सबसे पहिले मोबाइलके जे सेटिंग है ओहि पर क्लिक करबै। मोबाइलके सेटिंग पर अयलाके बादमे एहिमे बहुते ऑप्शन सब अहाँ सबके देखऽके मिलतै। कोनो पर क्लिक नहि करैके छै। नीचा स्क्रॉल डाउन करबै, अबाउट फोन पर एनाके क्लिक करबै। अबाउट फोन पर अयलाके बादमे साथ ही साथ अहाँके मोबाइलके पूरे इन्फॉर्मेशन एहिमे शो भऽ जाइ छै। अहाँके मोबाइलमे कोन नंबर लागल है, ओ नंबर मोबाइल नंबर भी शो भऽ जेतै। अहाँके मोबाइल कोन है, मोबाइलके भी नाम एहिमे शो करतै। मॉडल नंबर की छै, मॉडल नंबर भी शो करतै। सीरियल नंबर की छै, सीरियल नंबर भी देखतै और I M E slot 1 slot 2 भी देखा रहल छै। आब ये बात ई छै कि मोबाइलमे एहन कोन दूगो चीज है जाहिके वजह से जब मोबाइल हेरा जेतै, चोरी भऽ जेतै, तऽ अहाँ जानि सकबै, अहाँ पता लगा सकबै। और यदि पता लागि जेतै और कोइ आदमी मोबाइल अहाँके लेने रहै छै और ओहन अवस्थामे रिटर्न नहि करै छै, तऽ ओहि मोबाइलके बन्द भी करा सकै छी। तऽ कोन तरीकासँ बन्द होइ छै और कोन चीजसँ बन्द होइ छै, सबसँ पहिले नोट करैवला बात ई छै कि I M E slot 1 और I M E slot 2, ई दू गो चीज मोबाइलके बहुत इम्पोर्टेंट चीज है। ई दुनू चीज कभी भी मिस नहि करब। I M E slot 1, I M E slot 2, ई दुनू चीज मोबाइलके लागि बहुत इम्पोर्टेंट है। अहाँ सब ई दू गो चीज मोबाइलके कॉपीमे लिख के राखि लू, घरमे कहो लिख के राखि लू, ताकि जब भी अहाँके मोबाइल हेरतै, जब भी अहाँके मोबाइल चोरी भऽ जेतै, एहि दुनू नंबरसँ अहाँ मोबाइलके पता लगा सकै छी। आओर पता लागि जाइ छै और एहन अवस्थामे जे भी आदमी लेने रहै छै, अगर ओ अहाँके मोबाइल रिटर्न नहि करै छै, तऽ एहि I M E नंबरसँ मोबाइलके ब्लॉक भी करा सकै छी। जब अहाँ मोबाइलके ब्लॉक करा दै छियै तऽ जे भी आदमी मोबाइल लेने रहै छै, ओ आदमी कचराके समान ओकरा भऽ जाइ छै, कैलाकि ओ मोबाइल काम लायक नहि रहि जाइ छै। कैलाकि ओहिमे न सिम काम करतै, न कुछो फंक्शन काम करतै, कैलाकि ओ मोबाइल ब्लॉक भऽ जाइ छै। तऽ साथ ही सब यदि अहाँ सब चाहै छी कि मोबाइलके हेरैलाके बाद भी जे भी आदमी ले ओहो नहि चलाबे पाबै, तऽ अहाँके ई दू गो नंबर लिख के राखि लू कहुओ। एहि दू गो नंबरसँ मोबाइलके हर चीज अहाँ जानि सकै छी, मोबाइलके ब्लॉक करा सकै छी, मोबाइलके लोकेशन ट्रैक करि सकै छी। साथ साथ ई रहल मोबाइलके दू गो इम्पोर्टेंट चीज जेकि अहाँ सबके एहिके बारेमे जाननाइ बहुत जरूरी छै। कैलाकि मोबाइले तऽ छै, कभी भी हरा सकैए, कभी भी चोरी भऽ सकैए। एहन अवस्थामे यदि ई दू गो चीज अहाँके याद नहि रहतै तऽ अहाँके मोबाइल अहाँके हाथसँ निकलि जेतै। साथ ही सब वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा लाइक कऽ दियौ, ज़्यादासँ ज़्यादा शेयर कऽ दियौ, ताकि सबके पता चले। और जब आदमी सबके पता चलि जाइ छै तऽ अपन अपन मोबाइलके सीरियल नंबर और I M E number लिख के राखि लेतै, ताकि जब भी समस्या पड़े, जब भी प्रॉब्लममे फँसे, तऽ एहि I M E नंबरसँ मोबाइलके खोजि सके। धन्यवाद।